मोबाइल के भूत अते सवार भऽ जेतै जे जान दै लए तैयार भऽ गेल छै। चल चल कीन दै छौ मोबाइल, चल अखने सूद वाला पाइ सब जे छै से वसूल कऽ। घर में जे छै से मोबाइल छै आ हमर घर वाला तेहन बजर खसुआ छै, एगो ने मोबाइल कीन दै छै। आइ हम गेलियै हन आइ लाल काकी अंगना में, कहलियै कनी काकी हमरा भौजाइ से बात करे के छै, कनी करा दिअ। आ से हम बात नहि करि सकै छी, नहिरा बात नहि भऽ रहल यऽ, छटपट मोन होइए भौजाइ से बात करै लए, माय से बात करै लए, से की करू। देखै बाप तऽ बड मातबर छ ने, कहै छै हम गाम के कहबै का छी, तऽ किया नहि बाप के फोन करै छहक? बाप के फोन कतऽ से करबै? तऽ दोसर के अंगना में जाकऽ गप कयल होइ छ, हैं? तऽ कहक न, एकटा हेते वाला जे छै एना एना के जे मारै छै, फोटो सब अबै छै, हमरा तऽ नहि चलबऽ आबैया। एते लाज नहि होइया जे हमर बाप से मोबाइल मांगिए? बाप हमरा मोबाइल दो जेतै? हमरा नहि अछि तऽ हम कतऽ से कीन देबै? किया नहि रहतै? सबके देखियौ ने। हिनका छोटका मोबाइल नहि चाही, फोटो देखतै भरि दिन, फोटो एना एना। हाँ तब की, आब के लै छै एते टा के मोबाइल? सब तऽ एते गो मोबाइल लै छै। आ देखियौ ने जे रोज जे छै से कमाइ छै, रहै छै मजदूर आदमी, से तकरो एते एते गो मोबाइल छै। अहाँ तऽ किसान आदमी भेलियै। हाँ किसान आदमी भेलियै, काल्हि के एहिठाम खटैत खटैत पिछुआरा घसि गेल। रे मर्दाबा, तोरा पिछुआरा घसि गेलो, लेकिन सुन नहीं अगर हमरा मोबाइल देबही तऽ देखी घर में कोन कोन हम नाटक करै छी। ए रोपा, ए सुनू ने हमारी, हे भगवान, एहि जनानी से तऽ हम परेशान भऽ गेल छी। कतऽसँ हम 12-13 हजार आ 15 हजार अनबै जेकरा हम मोबाइल देबै कीन कऽ? मोबाइल के कारण हे कहि दै छी, ई सब नाटक छोड़ि दियौ, आ नहि तऽ हमरा से खराब केओ नहि हैत, कहि देलहुँ। हाँ मोबाइल लेती मोबाइल, बाप से खराब नहीं छै, हमरो से खराब कोई नहीं छै। तू बुझलै जे कोई नहीं कहते पान टोल के मौगी, से हम तोरा जे छै से घर में नाटक कऽ कऽ तोरा हम देखा रहल छौ, देखी तू। आ लिखल छौ तोरा गे मौगिया, लिखल छौ, बुली रे हाथ नहीं उठेलियो ना। मोबाइल के कारण एक दिन तते मारबो ना जे मोबाइल बिसरि जेबही। मोबाइल चाहिए भाई, फोटो देखता, सिनेमा देखता, आ भरि दिन बाप सा सबसे गप करैत रहता, यार आशिक रखने छै तकरा से गप करता। देखै छियै जाके बौआ कतऽ गेलै नहि गेलै। काकी ए सुनू सुनू। की बौआ की भेल? अरे की भेलै, हम तऽ ओना नहि मांगे छली पैसा बुझलियै, लेकिन हाँ बेटा के एडमिशन कराबे के है स्कूल में बुझलियै, तऽ जरूरी है पैसा के, तऽ आप पैसा नहि देबै तऽ कहिया देबै बताओ? सुनू बौआ, अभी हमरा पास नहीं छै तहन न नहीं देली हन, हेतै त अहाँ के घर के पैसा दऽ आएब। अहाँ के बेटे के एडमिशन ला देने रही, रास्ता पेरा टोकबै त पैसा। अभी देखियौ बौआ के जलखै अथी नाश्ता नहीं केलकै हन, बना के रखने छियै। हां मतलब अपना बौआ पर ध्यान है, हमरा बौआ पर न है ने? एहन बात कहै छी, अहाँ बौआ पर केना नहीं ध्यान छै से कहू पहिले। ध्यान है त लिअ दिअ ने रुपैया। अरे पैसा नहीं भेलै हन, देखलियै सबके तबियत खराब भ गेलै, तै चलते नहीं दऽ ओइमे दवाई में पैसा लागि गेलै बुझलियै, तै लऽ कऽ नहीं देलै। आब की करतियै, ओकरा छोड़ि देतियै, अहाँ के पैसा दऽ देतियै लऽ कऽ, अहीं पहिले अहाँ घर में तबियत दोसर के दऽ देबै लऽ कऽ। अहाँ जरा खेप खेपा कराबै छियै, आप कहियो बेर मौका होत तऽ नहि देब पैसा बुझलियै कि नहि? खेप खेपा नहि करबै छी, मजबूरी हर आदमी के पास में छै, हमरे अहूँ के पास मजबूरी है। हां मजबूरी तऽ सबके रहै, हम काहे कहै पास में छै। हमरा होइ छै ने, अहाँ के डेट लेने छी ने 1 महीना के, ई डेट अहाँ के नहि फेल हैत, अहाँ के हम देब पैसा, हमरा पर भरोसा राखू। हमहूँ कर्जा, हमरा तऽ ई नहि है कि सबके कर्ज दै छियै, हमहूँ ककरो से कर्जा लै छियै, लेकिन जे टाइम दै छियै ओहि टाइम पर हम दऽ दै छियै बुझलियै? से हम कहाँ कहै छी जे सबके अपना घर में जकरा बड रहै छै ओकरा बड जरूरत रहै छै, बड काज रहै छै बुझलियै? ई तऽ नहि कहलियै हम जे अहाँके बड अछि तऽ अहाँके नहि अथी छै, सबके हमरो हमहूँ लोकके दै छलियै, अहाँके नहि हम देने छी, नहि सम्हारने छी। से पहिले हम कहाँ कहै छी? तऽ अहाँ जे बेर मौका पर मंगलियै तऽ फेर देली कि नहि? तऽ बेर मौका पर दऽ देलियै, बेर मौका सम्हारियौ, हमहूँ लऽ कऽ दऽ देब, एहन नहि हैत जे नहि देब। हम जुआन के देख कच्चा आदमी नहि छी, पक्का आदमी छी, लेकिन मजबूरी भऽ गेलै ताहि अहाँके पैसा नहि दऽ देली। हम अहाँके 1 महीना में पैसा देब। आ भैया कतऽ रहै, मतलब काका कतऽ रहै? ओ कतऽ रहथिन, काम करै छथिन बुझलियै, घर पर रहथिन, काम कराते रुपया कमी है। केहन बात कहै छै, तऽ काम करै छै तऽ एहि दिन में छूटि गेल छलै कि ने, से नहि देखलियै। हुनको तबियत खराब हो गेलै कि तऽ पहिले इलाज करेथिन कि काम करै लए जेथिन? सरकारी सर्विस छै जे तबियतो खराब हेतै तऽ वेतन चालू रहतै। ध्यान देने रहबै कनी, जल्दी दियौ बुझलियै? हम तऽ ओना कर्जा कतौ से लऽ कऽ हम कहिये लेबै। कहलकै जे पाइ रहए तकरा बादे ने। ए बौआ। हाँ काका, की हाल चाल छौ? ठीक छै, अपन कह? अपनो सबटा ठीक ठाक छै। कहाँ रहै छौ? कतऽ रहब, घरे में रहै छी, खेती पथारी में लागल रहै छी। कतऽ जाइ छौ? जाइ छी हमरे कनी स्कूल तरफ। अच्छा पढ़ाई तऽ पूरा भऽ गेल। हाँ हाँ। आब तऽ नौकरी तोकरी कर। अब देखा न अप्लाई तप्लाई करै छी, आब होतै तब न। तोरा से बेसी पढ़ल गाम में कोई छै? सौंसे गाम में तोहर चर्चा होइ छै कि मंगल एकटा छै तते नीक छै, सबके मदद करै छै, सबके सेवा करै छै। हाँ बड नाम छ तोहर। आ बियाह तियाह कहिया करबह? करबै समय होतै तऽ भऽ जेतै। कन जाइ छै लेट भऽ रहल है। सुना न सुना न, आ कते दिन के बाद भेंट भेला तऽ कहलिया कि एक रति मोबाइल दे न कनी एक रति बेटा से गप कर। माने सब दिन कथी है, जखनी तोर तोरा से भेंट करै छै तखनी खाली मोबाइल दे न, बेटा से बात कर। पैसा नहीं लगे मोबाइल में, रिचार्ज नहीं होई है। आँय कहिया एक महीना भऽ गेलै, एक महीना पहिने तोरा से जे छै से हम मोबाइल लेने छलियै। हमरा पास नहीं है मोबाइल में पैसा वैसा। टंकी करे मोबाइल लेने छै अपना सुखे कि तोरा सुखे ले छै? अपना सुखे ले छै कि तोरा सुखे? है एकटा मोबाइल खरीदने है, आइ उपाय नहीं हो का देने है। एना किया बजै छै? किया बजै छै करी? अरे कोनो मोबाइल नहीं किनबै। मोबाइल हम चाहै छी बड़का वाला ली। हाँ छोटका वाला नहीं हमरा। तऽ बड़का वाला किन ल, बुझला ना। 1-2 रुपया के रिचार्ज नहीं होई है, 200 300 400 के रिचार्ज होई है। बात है जते पाई है तो ल ली है ना। हमरा नहीं चाही पाई, जा हमरा लेट भऽ रहल है। लेट भऽ रहल है, लेट भऽ रहल है। नामी गामी कहला हाथी कहला है मोबाइल का खरीदे में जना उपाय नहीं हो, कायदे नहीं जना बुझी। औकात पर नहीं जो बुझली ना, औकात तते छै जे तोरा खरे खरे किन लेबो। तोरे उपाय त कहिया ना मोबाइल खरीद ले छै। कला घर में झगड़ा होत रह दिन रात दुनू से आबो में। हमरा घर में कला झगड़ा होत रह? हमरा घर में तब की दिन रात उठा बजरा होत रह। हमरा घर में क्या मोबाइल ला झगड़ा है? दिन रात हो जा झगड़ा। इने बुझा कि ककरो नहीं पता। पूरा गांव के लोग के पता। बड़का कने से तारीफ की क देलियन, बड़ाई की क देलियन। रखने छी त एकरा बात करा दे। बुढ़बा के नहीं तन पढ़ लिख के गोबर गणेश भ गेला। चुपचाप रह, तोरा सब ने मुंह लगाबै छी। हमरा से मुंह नहीं लगबै। अरे इहो बेइज्जती क देलक। मोबाइल आते जरूरी छै लोग के। अब लगैया मोबाइल किनबै, लेकिन पाइ 15,000 ना नहीं नहीं 15,000 टका में तो देखै छियै जे हम 15 बीघा जमीन जोतब। काकी से कहीं पूछिए की हाल समाचार। काकी ये काकी। हाँ कनिया हे गोर लगै छी की? केना केना अयलहुँ हमर अंगना? टोल पर गेल छलियै, किराना दुकान वाला के पाइ बाकी छलियै ने, तऽ जाइ छलियै तऽ कहली कि एना तऽ टाइम नहि भेटै छै तऽ भेट कहली। की भेल मुँह लटकल बुझाइया? की मुँह लटकल नहि रहत, हमर घर वाला नहि देखै छियै कते कंजूसहा छै, बजर खसुआ बाते नहि मान छै। गेलियै लाल काकी अंगना के फोन करती रहा नहीं रहा। देखिए आ से बैठू ने। ना बैसबै नहि, छोड़ा कनैत होतै रह देतै। आ से कनिया ओ काकी हमरा आन दिन बात करै छै तेते लुलुआ के बोलले हन जे ए ओते जैसे घर वाला खाली कौशलिया करैया रुपैया के, आ तकर बाद अहाँ मोबाइल नहि ओकाइत हो जे एगो मोबाइल अहाँ खरीद लेबै। आ से हमर मनसा टटीबा नहि बुझै छै कनिया, की करियै? तऽ ठीके तऽ कहलकै ने, पाइ तहिया तहिया के हिना बुढ़बा रखने रहथिन आ दोसर के मोबाइल कते दिन चलै। जाओ हमरा लग कतऽ से पैसा हेतै? मर्दबा कोनो हमरा नाम से एगो बैंक में खातो ने खोला देने ये, सबटा अपने नाम से। रिक्शा वाला के देखै छियै सेहो एते बड़का मोबाइल लेले हेलो हेलो करैत रहै छै। हिनकर तऽ बेटा दिल्ली कमाइ छैन। तऽ हम की करियै? काका एते मोट मोट मुद्रा धेने छी। बेटा कमाइ छै तऽ ओहो भेजै छै तऽ मर्दबे के खाता पर, तऽ हमरा लगन हाथ में रहिते रहत तऽ हम केकरो संग कऽ के जैतियै रह हटिया पेटिया जाके मोबाइल लऽ अइतियै रह। बेटा के फोन कऽ के कहतू ने तऽ केकरा से ओतै से मोबाइल पठा दियौ। मोबाइल के दिअ ने, हम फोन कऽ लियै। कहै छी सदर का 2 दिन बात करा देलियै से हमरा 54 रुपया के बात कऽ लेलन। आ की कहै छी जे बैलेंस अहिना चलबै छी, मोबाइल रखै हाथी लोग पालै छी तऽ हाथी के लेल ओते सोचियो लै छी। कनिया एना नहि बात, पैसा के जोगार करै छियै तब अहाँके हम 54 रुपया छै ने हम दऽ देब। केना दनाइ नहि होइ छै हिनका? सदर खान जे सबसे मोबाइल मांगथिन तऽ थूक न धऽ देतनि। जकर बेटा दिल्ली बम्बे कमौतै, जकर घर वाला सूद ब्याज पर पाइ लगतै, कंजूसहा मुद्रा तहिया तहिया नहीं बात करा देम तऽ नहीं करा दे, लेकिन एते बेइज्जती नहीं हमरा अहाँ करू। बेइज्जती नहीं कर, बेइज्जती नहीं करै छी, जे जे सच बात छी से कहै छी, बुझली? एतबे या तऽ अपन किन लिअ आ दोसर तेसर के बेइज्जत अथी नहीं सुनू। कनिया एना कहै छै आइ आबै छै हमर घर वाला तऽ बढ़िया से, लेकिन 54 रुपया के बात करा देली। सुनू ना, करा देली। दोसर मौगी रही तऽ ठोठ पर चढ़ के अहाँके 100 रुपया बना के लऽ लेत, लेकिन हम ही रही जे बातो करा देली आ बैलेंस होते हम घाटा सहली। कनिया हम देब ने पैसा होइ छै तऽ हम कोनो उपाय कऽ के अहाँके नहि हेतै तऽ हेतै। एते गहुमे आर आब आनै छै सब दौनी उनी होइ छै तऽ गहुमे बेच कऽ अहाँके हम दऽ देब। अब गहूम बेच के देब कि अहाँ भीख मांग के देब से अहाँ बुझब, जकर लेने छी ओकरा तऽ देबही पड़त। एना किया बाजै छी जे भीख मांग, हम भीख किया मांगम? ये ना तऽ पाइ रखने रहै छी, लोग कनैत रहै छी भगवान एक दिन कनाइए दै। हमरा कोनो कोनो चीज के अथी घटी यऽ। ठीक छै जाइ छी। ठीक छै, कनि चाय आर पी लिअ। माय गे माय, इहो हमरा कते बेइज्जती कऽ के गेलै लेकिन आइ टटीबा अइतै तऽ आइ 13 नतीजा कऽ दै छियै आइ मारि खैबै तऽ खैबै लेकिन आइ हम बेइज्जत हम नीकसँ करबै आबो बेटा से गप करऽ के कनिया कनिया काका गोर लागै छियन ठीक हाल चाल छौ ठीक छै ई ठीक छथिन हां एकदम ठीक छी कतऽ विदा भेलै था कतऽ विदा भेलै आ चलल चल हां चौक दिस कनि आ घर पर का हाल चाल हाँ सब ठीक छै तू कतऽ गेल छह अरे हम जाइ छियै टोला पर कनी काज छै बुझलखिन तऽ कते दिन से कहै जाइ छै अपना काज से फुर्सत हेतै तहन ने कतौ जेबै हाँ एकटा बात तऽ छै जे तोही एकटा एहन छह जे सबके घरे अंगना जा जा कऽ हाल चाल पूछै छह हाँ कते आदमी तऽ बीमार रहै छै तकरा अस्पताल तऽ अस्पताल सेहो लऽ कऽ जाइ छह तोरा सन 2-4 टा जनानी गाममे जे भऽ जाइ ने तऽ ककरो कोई दुखी नहीं रहते त एगो चीज काका समाज में रह के सबके बेगरता सबके शरीर लोग कथी ला राखे तोहर नामो चर्चा बड़ छ समाज में बड़ छ कहलिया की की एकर कनी मोबाइल दे ना कनी बेटा से गप कर केहन बात करै छथिन हमरा से जे मोबाइल मांगथिन हम मोबाइल संग में लऽ के नहीं चलै छी हमर मोबाइल छै घर में राखल बुझलखिन घर में छै हां घर में चलल ओहि ठाम नहीं गप करा दिह केहन बात करै छथिन अते पाइ कौड़ी छन काका से पहिले कहत आ मोबाइल कते में दै छै स्क्रीन टच लेथिन तऽ 8,000 में हेतन 9,000 में 10,000 में ई वाला छोटका मोबाइल लेथिन तऽ 1,500 हजारो रुपैआ में भऽ जेतन आ से मोबाइल लऽ कऽ नहि माने अपन काज करथिन आ हमरा से मांगथिन ओकरा से मांगथिन ई ठीक काम लगै छन से पहिले कह हाँ तऽ गेलै नहीं छ तऽ कह न कि नहीं छै हमरा लग मोबाइल अब ई एते रामायण कथी ला उल्टावला रामायण केना ने उल्टावे सूद पर सूद जोड़ै छथिन आय लगानी भिरानी लगाबै छथिन अते कंजूसी करै छथिन जे एकटा मोबाइल नहि खरीदै छथिन हमरा एकटा बात बताबो मोबाइल जे लेबै हाँ 15,000 टका लगतै ओहिमे हाँ 10,000 15,000 हाँ निक लेथिन तऽ कोइ हमरा लग अबै छै दुखियारी पाइ मांगै ला ओकरा यदि हम दऽ दै छियै तऽ ओकरा एकटा भलाई के काज भेलै ना तऽ हम तऽ भलाई के काज करै छियै सुनत ना पाइ दऽ कऽ भलाई के काज करै छथिन तऽ ओ तऽ सूद पर रुपैआ लगबै छथिन ओकरा दऽ दै छथिन टाइम से आ फेर बेचारा हकन काइन कर फोकटे में पाइ दऽ जाइ छन फोकटे में पाइ दऽ दियै आ अपन जे चीज रहतन अपन काज करथिन तऽ दोसर से मांगे के जरूरी तऽ नहि पड़तन से कहत पहिले हम से कहि रहल छियै ई नहि दिमाग में घुसै छै तऽ बात करे जे पाइ हेतै से पाइ लऽ लिअ हमरा से हमरा जे पाइ देती से अपने खरीद लौथ ना अपना कैला ने खरीदै छथिन नहीं नहीं कनेक्शन बड़ाई की कऽ देलियन माथ पर चढ़ि गेलै बड़ाई कथी हमरा बड़ाई करती हमरा भगवाने बड़ाई कऽ मोबाइल हे देखिए बेटा आबै छै बेटा आबै छै दिल्ली से हां कहने छियै हटेटा देख कऽ जे छै आंखि फाटि गेल लैपटॉप 8 टाका खरीद ले 8 टाका मोबाइल खरीद ले ने होइ छै ना 8 टाका मोबाइल खरीद दै छै हमरा जे छै से कहै जना के ए कालू की होला कहाँ रहै छी की कहाँ रहब गाँवे घर में घूमे छी बुझल है एगो बात पता हो की बुढ़वा से तऽ बुझी हम तंग आ गेल छी घंटी बुढ़वा से जखनी देखे तखनी टोक दे बारे कनी एक कॉल बात करा देना एक कॉल बात करा देना अब बताई तऽ सब दिन के ओकरा साटा घिचने छियै ओकरा पैसा के कोन कमी है मोबाइल एगो खरीदने होय उहे ना मोबाइल खातिर दिन रात ओकरा घर में झगड़ा होइत रहै है दुनू बुढ़वा बुढ़िया में गाड़ी गजल उठम बजरा होइत रहै एकटा मोबाइल खरीद लेतै से नहि अच्छा ओहि दिन जे बुढ़वा आवाज हमरा जे छलै सुन सुन कनी मोबाइल हो तऽ हम तऽ चार्ज में लगा के कहले नहीं है हां तऽ जो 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 टेढ़ होके बुझिए एकर मतलब बाते उते करे ला कहत हां बात करे ला बुझी त आइ काल में जे रिक्शा चलबे है जे टेम्पू चलबे जे मजदूरी करे तकरा बड़का बुझन कि ककरा नहीं है नहीं है मोबाइल हां घर घर मोबाइल है आई बुढ़वा एकटा मोबाइल खरीद देते से ना हट गरी बात करा देन बेटा से बात करा बेटो कमाए वाला ना है हां कमाए हां बेटो कमाए है परदेश बता पैसा मतलब हमेशा अकाउंट में रखता आ खेबो पीबो नहीं करे कुछो मक्खी चूस एक नंबर के मक्खी चूस अठन्नी चौवनी जोड़े तो रहै हम देखा कते पैसा अपना बेटा में बर्बाद करे छियै पढ़ावे लिखावे में त अभियो जोगाड़ कर छियै ओकरे खातिर बुझी बताब नहीं है तैयो ओकरा है तैयो अछै त मोबाइल नहीं ले भेटतो ना कनी बुढ़वा त कहिए ओकरा कहबे टा करबे कहिए जेकरा कह देने हम मोबाइल भऽ गेलै की हां अते जे है से हमरा आंखि देखात मोबाइल के लेल हैं जहिया जरूरत हमरो जरूरत पड़तो सबके कहि रहल छियै हमरो जरूरत पड़तो है कतऽ छियै है की कहै छियै रे भाई एना किया टेढ़ जकाँ बात करै छियै केना कहै छियै जेहन अहाँके कर्तव्य यऽ तेहन हम बात करै छी है कथी हमर कर्तव्य छै है ककरो घर अंगना में घुसि गेलियै या की है आकि अहाँके अलावा हम ककरो रखने छियै जे कर्तव्य छै केकरो रखतियै रहे तऽ एगो ठीक रहे आड़ि पर रहे अच्छा लेकिन अहाँ के एको रति लाज शरम नहीं है जेहो ने सेहो हमरा बात कह के चलि गेल हन जकरा से अंगना जाइए मांगि के फोन करिए तकर जे छै से कुछ पैसा छै तकरा नहि देले से कहै छै कि एते जे अहाँ के घर वाला तहिया तहिया के कौशल करे बुझलिए बुझल बेटा कमाया दिल्ली में से की रुपया नहीं मोबाइल एते तमसै छी हमेशा देखियो देखियो अहाँ जे तामस में रहै छियै न त अहाँ के चेहरा देखऽ में केहने दन लगैया हमेशा खुश रहू न मोबाइल खुश रहबै ओहि साथ न हमरा अहाँ मोबाइल कीन दिअ बाजार खसुआ किनबै किनबै आ तब कहतै जे कहबै हम एकरा चूर दै छी हमर पहिने बात सुन मोबाइल किनबै हम चाहै छियै छोट मोट मोबाइल की लेब जखन मोबाइल लेब न त बड़का वाला मोबाइल लेब जे दुनू आदमी बैस के ओहिमे सिनेमा देखै त कहिया किनबै कहिया अरे किनबै ने व्यवस्था में पैसा अहाँ के कोनो घटी य बेटा अहाँ के कमा के भेजे सेहो अहाँ बैंक बैलेंस के नहीं छी बुझै छियै ना आब देख अहाँ लगन जे जे छै ऑन पाइन जे बिक्री होइ छै सबटा त अहाँ रखने छी सब सब रखै छी आ लोक सब ब्याज वाला पाइ देतै न त कीन देब सुनू ने महाराज हे कथी कहलहुँ कि कनि लाल काकी के अंगना में चलि जाओ हाँ आ एक रत्ती मोबाइल मांगि के नेने आउ दू चारि गोरे से मंगलियै नहि देलकै खसुआ तैने लाल काकी उहे हमरा चारि भोरे भोरे हमरा जे चारिटा गारि देलक हन आ नाश्ता के जगह में जे छै से गारि के नाश्ता हमरा मिल गेल हन आइये मतलब कोनो बहाना से नहि मांगि सकै छियै कोनो बहाना से मांगै मौगी लग तऽ सोलहो कला होइ छै तेना के बैस के गप से पटिया लै छै ने लोक के एक काम करू ने अहाँ के बहुत अथी आ पटिया बता धोती खोलू आ साड़ी अहाँ पेन्हू आ जाउ लाल काकी अंगना में अहें मोबाइल मांगि के नेने चलाउ मुँह झाँपि के जाउ खोल धोती ले साड़ी पेन पेन साड़ी तू की बात पागल भऽ गेलै हां पागल भऽ गेलै एक राति प्रेम से की गप कऽ देलियै ने धोती खोलऽ लगलैया मोबाइल कीन दियै मोबाइल मोबाइल फ्री के दै छै फ्री के तू की बात है कहि देलियो अब हमरा जे बेसी तामस उठेला ना त कपार भांगि देबो हो भांग भांग आई हम तोरे हाथ मरबो त मरबो भांग चटीबा भांग भांग हम हो आई मरबो कि मारि देबो तोरो गे तोरा मोबाइले में पागल बसै छौ हम प्राण हमर मोबाइले में छै नहीं चाहिए मोबाइल नहीं चाहिए हम बाजार जबै ना बाजार जबै त ओइठाम जे होइ छै 1 रुपैया दै छै आ बात कऽ लै छै चोंगा में कते दिन बात करबी कते दिन आ के तो मोबाइल खाइ ला मोबाइल 15,000 रुपैया उड़ा दिए हम मोबाइल में जहाँ मोबाइल में खर्च नहीं आ तकरा बाद महीने महीने में पाइ भरब ओ तू नहीं देबी त जाइ छी हम कोनो व्यवस्था क क आ केकरो जे छै कोनो छोरा मुनसा के संग क लेबै चलि जेबै मोबाइल किनै ला भगवान तंग तबाह कऽ देने अछि मौगी हमरा तंग तबाह कऽ देने अछि एकटा मोबाइल के लेल कतौ एते अठा बजर करे अठा बजर देखै छियै खेत पर कनिया दीदी गोर लगै छी खुश रहू कतऽ जाइ छी जाइ छी कनि काज छै काज अछि की कहू घंटी बुढ़वा भेट भेल छलै बुझलियै गे की कहतै पहिले तऽ बड़ नीक हाल खबर बतियेलै हन बुझलियै आ तकर बाद की कहै छै कनिया अहाँके मोबाइल अछि तऽ कनि हमरा दिअ हम बात करब कनिया ये मोबाइल लऽ कऽ हरदम लोक संगे चलै है ई घर में धैल रहै छै मोबाइल पाछू खर्चा छै कि एहिना भऽ जेतै ककरो कोनो बुढ़िया एक दिन की कहैया सपना देख लियै ये कनिया अंगना जाके कनि हमरा बेटा के फोन लगा दिया ता तऽ हम मिस कॉल मारली छोरा उम्हर से करबे निकल के एम्हर से जे कह देली तऽ 54 रुपया के बतिया लेलक देखियो हां आ पाइला जे कहली तऽ की कहै छी दऽ देब ककरो रखलियै जे अहाँके राखि लेब दऽ देब हम ओहि दिन घूमैत घूमैत गेली जे कहुना कऽ के पाइ दे दिए पाइ नहीं मंगली हम लाजा और लाजा के ढीठे हमरा पाइ नहीं देलक ऊपर से की कहैया मोबाइल मंगै छी ककरो से तऽ सोघी सब हमरा मोबाइल नहीं दै छै हम कहली गारि नहीं पड़थुन बुढ़बा पैसा तहिया अबै छनि बेटा दिल्ली बम्बई कमाइ छै दोसर से मोबाइल मंगली तऽ 1 दिन 2 दिन 4 दिन तकरा बाद के देतै सब दिन के देतै लऽ कऽ कनिया से पहिले लोग हाथे हाथे अपना मोबाइल रखै छै हमरा की कहै छलै जे बतियेबा तऽ फ्री में बतियेबा कि पाइ देबऽ लऽ कऽ हम कहलियै एहन पाइ देथिन हमरा तऽ सूद पर सूद लगाबै छथिन दोसर के जे पैसा दै छथिन से ऐसा नीक की कहै छै अपन मोबाइल खरीद लो तऽ ना अपने घर में बतियेतै ककरो मन खराब रहै छै तऽ जखन मंगै लए आबैया तखन लोक के दै हमरा कहै कि हमरा पातर दै छी अहाँ की कहै छै उपकार करै छी हम आ ये कनिया कोन उपकार करै छी अखन जे अहाँके देलक आ सूद पर सूद जोड़ कऽ जे पाइ लै छै हकन कना कऽ तऽ उपकार भेलै ऐसा बढ़ि कऽ तऽ कन्नाइ दुनिया में कने नहि बुढ़बा बुढ़िया दुनू एके रंग के छी सठिया गेलै हन दुनू एके रंग के बुझलियै की कहै छी कनिया एते कहै बाजऽ लगलै हन बुढ़बा जे की कहू बुझलियै बेइज्जत बेइज्जत केलियै ना कि की कहै छी जाइ जाइ छी हमरो गहूम कटै ला एहन भऽ गेल से नहि जाय सबके घर वाला देखै छै जेना कहै छै तेना बात मानै छै की भेलिए चाची कला भनभनाइ छी एते? यौ बौआ किया ने भनभनाएम, कहै छै जे दिन भेलै बाम तऽ चलू गामे गाम, सबके कहानी तऽ जे छै से दिन जरै छै तऽ बतबैये पड़ै छै। की भेल? हमरे घर वाला नहि देखै छियै जे नहि सुनि रहल छै, एगो मोबाइल खातिर कहै छै तऽ बात नहि मानै छै। अहूँके अंगना गेल रहियै तऽ अहूँके माँ हमरा जे छै से 4 गो बात कहि देलखिन। हमरो भेटल रहे, ललिया छथिन ओहो 4 गो गारि बात दऽ देलखिन। हमरो भेटल रहे, हमरा से मोबाइल मांगे है। अब इहे बुढ़वा मांगे छल, अब ओहे बतैयो लोग एक दिन बात करा देत, 2 दिन बात करा देत, आ सब दिन जे घड़ी घड़ी कभी बात करा देत पाइ नहि लगै। नहि देम, ओ टटीबा के बाइन भऽ गेलै हन। रिचार्ज कराबे में पाइ नहि लगै है, 1 2 रुपया 299 399 एना कऽ के रिचार्ज करबे पड़े। की कहूँ बौआ, हमर बेटा जे दिल्ली से कमा के भेजैया बचार खसुआ अपना नाम से बैंक बैलेंस में वही में पैसा रखने रहे छै। अन्न पानि जे बिक्री है से कोनो हमरा एको गो पैसा दै छै, सबटा अपने रखने रहे छै। आ से एगो मोबाइल ले हम तरस रहल छी। अहाँ कुछो नहि कहै छै बुढ़वा के? दिन रात घिनमा घिन होइ छै, खायल अन्न नहि पचै छै हरदम। घिनमा घिन से नहि होत, कोनो एहन उपाय लगा कि बुढ़वा तुरंत मोबाइल खरीद के दऽ दिअ। केना? कहलियै अखन हम केन जाइ छलियै हुनका लगे, सरपंच बाबू लग, कहलियै जाइ छी ओकरे से कुछ पैसा उठा कऽ कहबै कनि चलथिन हमरा। जेना बुझा अपना रुपैआ नहि जे दोसर से कर्जा जाइ छै उठबै लए, बुढ़वा के कहियौ ने। तऽ केना कोन उपाय लगैयै हमरा बता दिअ। कोनो उपाय लगाउ, नहि होतै ना तऽ मरे के नाटक करू, बुझलियै? कहबै कि मरि जायब फांसी लगा के, नहि तऽ झूठे पूछ के कुछो खा लेब, नीमक उमक फाँकि लेब, कहब कि जहर खा के मुँह पता मरि जेबो। अपने देखियौ ने बुढ़वा खरीद देतै। यौ अहाँ गजब के एरिया लगेलियै बौआ यौ। ठीक छै हम जाइ छी आब उएह नाटक करबै। ठीक है, दिमाग लगा। हो घंटी काका सुना ना, सुना ना, ओ बड़ा एगो इमरजेंसी भल, कनी मोबाइल द त एगो कॉल करे के है, बात करे के है। सुनै छी नाना के बड़ तबियत खराब है, लाबा ना कनी। रे तोरा की होइ छै, हम बुद्धू छी, हम बुड़बक छी। हैं ओए में बुड़बक के की काम है? नहीं दै के है त नहीं दा, ज्यादा बहाना नहीं बनाओ, बुड़बक आर का भी करे छ। हम मोबाइल रखै छी तोरा सब जका रे, हैं ई खराब काज हम नहीं करे छी। तोरा मोबाइले नहीं रहे है, याद एले, याद एले। अच्छा माफी चाहे छियै। त एक बात बताब, हां त मोबाइल खरीद किया नहीं ले छ? हैं की हेतै मोबाइल खरीद क? मोबाइल खरीद क हेतै की? जेना आइ हमरा जरूरी पड़ले बात करे के, आ तोरा नहीं है। नहीं नहीं, हमरा एकटा देखी मोबाइल रखनाइ कोनो खराब काज नहीं छै। राख मोबाइल, लेकिन एतेटा मोबाइल राख जैसे गप भ जाए। हाँ मोबाइल कोनो रहे गप करे या तो कोनो चाही। नहीं नहीं, लेकिन तोरा सबके त से नहीं छौ, ओइ में एना एना के फोटो देखबी, सिनेमा देखबी। हाँ पूरा दुनिया रहे है, जे मन होता से देख सके छ, बुझल? आ हम त कहै छियै कि तू बुढ़ारी में जे कतौ कतौ बैठल रहे छ, बड़का मोबाइल खरीद ल। हां हमरा नहीं नहीं, हमरा नहीं बोते मोबाइल तोबाइल के जरूरत होइए। रेडियो पर समाचार सुनै छ? हां रेडियो पर समाचार सुनै छी, भऽ गेलै रेडियो छै बजबै छै, भऽ गेलै। त उ खाली सुनै छ ना, आ मोबाइल ल लेबह त ओइमे देखबो करबह। अच्छा हम हमरा लग नहीं, तोरा लग किया नहीं छौ? हमरा लग है, चार्ज में मोबाइल छोड़ देने छियै, बुझल? काल के लइए लिह मोबाइल। कहाँ तू सुने में आयल हन कि तू मांगे में फिरत रहे छ कि कनी बात करा दे, कनी बात करा दे, ई सही बात है? भगला के रे भगला, आय तोरे जका भिखमंगा छी रे, आय भिखमंगा के तोरा से मांगल, तोरा से मांगल, भिखमंगा के बात तोरा से मांगल। हमरा तो मोबाइल है। हां तोरा से मांगल, देखाबा तो मोबाइल। तोरा हमरा मोबाइल नहीं अछि, नहीं नहीं राखब मोबाइल, मोबाइल नहीं राखब हम। ओकरा फालतू चीज बुझै छै, जरूरत पड़ल ककरो 2 टका देबै, 10 टका देबै, बात कऽ लेबै। हां त जकरा लग जाइ छै ना 2 टका ले, तोरा फालतू बुझे ह, बुझलक रे? हमरा फालतू ज्यादा बहस नहीं कर। पाइ के जरूरी होइ छै त हमरा लगबै छै लै लए, अहाँके सूद पर पाइ द। त सूद पर जे छ त सूद होले छ ना, कि फ्री में नहीं कोई मांगे ला आबे है? फ्री में द देबै। फ्री त तोरा कोई फ्री में मोबाइल the देता? मोबाइल हमरा की है? देखै छी जाके गाछ काटै छै। सुनू यौ बौआ सुनू। हां चाची की बड़ मगन में जाइ छी, की बात? की कहै छी त? की कहब से कहू पहिले, गाँव घर के एहन हाल खबर है से सबके पता नहीं रहैया अहाँ सबके, से कहू पहिले। की कहू ना, की भेलै? कोई भागि गेलै की? भागि की जेतै से पहिले कहू, भागि जेतै तऽ नीक होत, तऽ आरो गाम खराब भऽ जायत। ई घंटी बुढ़वा नहि छै, बुझलियै? एहि बुढ़वा के एतेक देखै छियै लगानी भिरानी सब कुछ करै छै, लेकिन एकटा मोबाइल नहि खरीदै छै, बुझलियै? ई बात हमरा पहिले से पता नहीं। धूप लगे छाँव में, छाँव में, छाँव में। ई बात हमरा पहिले से पता है बुझलिए हमहू जाइत रहिए त मिलल रहे बुढ़वा मिलल रहे त कहे कि एक कॉल बात करा देना बेटा से हम बात करब रोज रोज कथी है कन नहीं यो तुरंते तुरंते जहिया ओकरा भेट जाब रास्ता में हमरा बेटा से बात कर पाई नहीं लगे कि रिचार्ज करबे में आब देखियो पत्ता जे खर रहे छै ओकरो हाथ में मोबाइल मोबाइल रहे त आ ई बुढ़वा सूद पर सूद रुपया कंजूसबा लगबे है अब मोबाइल नहीं खरीदे छै बुझियो त की कहै छै की कहै छै आ हम पाइ एहि लए रखने छियै जे ककरो तबियत खराब भेलै ककरो बड़ बीमारी भेलै तखन जे बेर कुबेर पर कोइ मांगे छै तकरा दै छै हम एहन उपकार करै छियै तऽ बुढ़वा कोन उपकार करै है यौ अखन दऽ देलकै आ 6 महीना होइ छै साल भरि होइ छै तऽ 5 रुपैआ से सूद पर सूद जोड़ कऽ ओकर पैसा लै छै हकन कना कऽ तऽ उपकार भेलै उ ना ओकरा तऽ पिलुआ फड़तै सूद पर जे रुपैआ लगबै है नेंगरुआ पिलुआ ओकरा फड़े घाव घोस में फड़बे करतै बुढ़ियो छलै हमरा भेटल बुझलियै हम ओकरा कहलियै हन कि नहि खरीदे तऽ ड्रामा करू नाटक करू कहियो मरे उरे के धमकी दियो जे मर जात अपने खरीद के देतो। हां अब कहलिए ना देखियो खरीद के दई के नहीं दई तेहने छै बुढ़िया कथि हां जेहने सिया है तेहने बहु छै दुनू एके रंग छै भ गेल की काल भ गेल सबके मोबाइले के बिना बंद है। ए कत छियै कने खाइ ले लो। हां एकदम गरम गरम देम आ एकदम लरम लरम अहाँ खाम आ धिपले मुंह में रह जात समझलिए। ए रे बा सही कह रहल छी। ये कखनो मनुख जका गप नहीं हमरा से कह सकलो। हाँ ये हम कोनो आन नहीं छी अहाँ के मांग के सनूर छी घर वाला सिंदूर छियै ने त हम कहाँ कहै छी नहीं छी हमर सिया लेकिन मोबाइल ले लिए हन लाओ। है देखियो है देखियो मोबाइल ए अहाँ के मोबाइल के भूत किया लागल है से अखन हम सुध वाला पाई सब वसूल के अनलहुँ हां है आ कि 2 कट्ठा जमीन छै ते से जमीन लगा के किछो नै बुझै छै लाओ। है देखियो नहीं देबै हन ने पाइ दै छियै ने हमरा मोबाइल आनि कऽ दै छियै तऽ समझ लिअ आखिरी बार हम कहै छी जे अहाँ देबै कि नहि हमरा मोबाइल। आइ तक नहीं मारलियो हो बड प्रेम करै छौ तोरा मारै ला नहीं चाहै छौ बुझली ना आ जहिया मारा लगबो ना तऽ सबटा मोबाइल के भूत तोरा। ठीक छै अहूँ से हम मारि खाइ ला हम तैयारे छियै आ एतऽ तक नहि हमरा जे छै से अगर नहि हैत तऽ मारि दिअ लेकिन हम मोबाइल हमरा सुन ना जो 2 टका में काज निकल जाए तो 10 टका के कौन काज हमरा नहीं चाहिए। कहै सस्ता रोबे बार बार आ महंगा एके बार हमरा मोबाइल देबै कि नहीं ई पहले को हमरा देबै कि नहीं मोबाइल आ नहीं देबो तब नहीं देबो तब नहीं देबै तऽ अहाँके मारि देब हम कि हम मरि जेबै दूगो में एके गो हेतै मोबाइल। हाँ यानी बिना मोबाइल के तोरा नहीं बनतौ है बिना मोबाइल के नहीं रहबे तू। नहीं हम नहीं रहबे नहीं देबै तऽ हमरा आखिरी बार कहू देबै कि नहीं मोबाइल। कोन की बात है ने सब हमरा जतऽ जाइ छलहुँ फोन करै ला सब हमरा गारि बात दैया जे कहियो ने हम ओलहन नहीं रे ससुरे सुनने रहौ से सुनि रहल छी तऽ मरि नहि जो मरि जो। हाँ तऽ मरि जेबै की तोरा बुझाइ दै छौ की बुझाइ दै छौ कटी बात है ने हट मरि जेबै हमरा अबे दुनिया में नहीं मतलब छै। चल तोहर बात के कोई भरोसा बाप रे बाप मोबाइल के भूत अते सवार भऽ जेतै जे जान दै ला तैयार भऽ गेल छै। चल चल कीन दै छौ मोबाइल चल अखने सूद वाला पाइ सब जे छै से वसूल कऽ कऽ अनलियै। हाँ जतेमे हेतै ततेमे कीन देबौ चल चल। ई भेल ने बात लेकिन हमरा हाथ के पाइ दियौ अहाँके रास्ता में मत बदलि जायत कोनो ठेकान नहि कतौ मत नहीं बदलतै बुझली ना चल हमरा संगे हम नहीं जाब हमरा हाथ के पाइ दियौ। हे भगवान एहि दुआरे कहै छै आकि बियाह जे नहीं भेल रहै छै तऽ कहै छै दिल्ली का लड्डू जो खाया वो भी पछताया जो न खाया वो भी पछताया। ठीके मंगला बुआ कहलकै जे अपन नौटंकी करबै तऽ तुरंत अहाँके मोबाइल भेट जायत। ए कथी फुदुर फुदुर करै छै नहीं कहै जे बड़ नीक चल ना चल ना चलू चल।